ए अन्न पान खेना रही नहरा में की ना टेगे छी एना के उठली है 8 बाजि गेलै आ तब उठली आ मार मार के एना के बढ़ै छी टेगे छी माय दूध पियाना रहो ना बाहर छी नहरा में बाहर छी हैं तब अंगना घर बढ़ि के हम कते काम कए लेने रहै छियै जेना रोग नहि छौ बड़े सामान छौ ने एना एना टेगे छी कोना गेलै छौड़ा फेकना रे रे फेकना की कहै छी माय ई देखै दह ने 8 बाजि गेलै अखनी उठलै एना एना टेगै छै जेना अन्न पानि सब भेंट नहि छै कहियो खेलक छै कि नहि नहिरा तू जे हमरा सुनबै छी से ओकरा कहबी से नहि आँय नहि काज कर छौ मार भगा घर से कोनो बीच में तू हमरे कहि ले जाइ छ कोन काज निकलिए बाहर तऽ देली अंगना तऽ आब की अंगना बाहर के देखी तऽ कोइटा कुरिया लगलकै धिया पुता नांगते गुड़ हेतै ने जाके कही लगे तू हमरा पर हम किया सफा खिसियाइ कऽ छी दै छी। देखियौ तोरा हम सहै नहि लगो एकरा तऽ हम बास नहि हुए देबै घर में भागा न के कहै छौ रखै ले हमरा दोसर बियाह कऽ दे एकरा भगाय घर से अरे भगा जल्दी भगा निकाल एकरा घर निकाल घर से। आ नहि ओकर बाप जे दहेज में मोटरसाइकिल गछने रखै तक नहि देलकै क्या दिन फोन करै छै तऽ आइ काल्हि करैत रहै छै हरदम 6 महीना भए गेलै आइ देब आ काल्हि देब तऽ से कही न एकरा आनि के कहिया देतै देब? घर से निकाली तो अपने फटाक से है। चल निकाल घर से जो घर से चल निकाल लोक आइया अपना गाम से मोटरसाइकिल अथी सब देखियौ माँ अहाँ छोट छोट बात के लऽ कऽ ने पतंगर बना दै छी कथी हमर बाबूजी ने देलक पलंग देबे टा केलक कुर्सी पलंग दुनिया जितना भी शौक से सारा चीज देने है रहि गेली बात मोटरसाइकिल के तऽ ओहो तऽ कहने है ने कि एहि साल के बाद हम नहीं तो हमर जते गछना छौ तते बियाह के तो 2 साल भऽ गेलै आब कोन 6 महीना होते हम नहि जानै छी मोटरसाइकिल दिया नहि तोरा घर से भगा हम नहि रखबो ओकरा पलंग देलकै पलंगड़ी दोसर के मोटरसाइकिल देलकै। तोरे टा बाप पलंगड़ी देने रह कि और कलो के देने रहे हैं पलंगड़ी देलकै हे ई देलकै हे बू देलकै आ मोटरसाइकिल कहिया एतै गछना जे रहो जो अपना गाम आ मोटरसाइकिल के पाइ लऽ कऽ आइया तकर बाद आबियौ सटका हाथ निकाल अहाँ एना किया बजै छी कि अहाँके हमर बाबूजी किछु नहि देने अहाँ सबके आ देने छलै तब सबके दै छै तकर मतलब की छै तोहर बाबू तऽ मोटरसाइकिल गछलको तऽ कहिया देलकै सुबह से 3 शाम लाख तक रुपया अखन मोटरसाइकिल के 3 लाख रुपया वाला गाड़ी गछना रहे एलै गाड़ी हमर दुआर पर अहाँ जाउ एखन गाम आ पाइ लऽ के आयब तऽ घरमे आयब आ नहि पाइ रहत तऽ नहि आबे घरमे चलि जाउ ओतऽ से एकटा सामान जे गछने चलते ओ तऽ दे देलक ना आ मोटरसाइकिल के लिए कहाँ से पैसा लते जतऽ से लऽ चोरी कऽ के लोतै ततऽ। डकैती कऽ के लोतै एना कऽ के से लोतै तोहर बाप जानतो कि हम ही जानबो गछना रहो से बुझतो ना अगे एते बात नहि कर एकरा भगाय घर से अरे निकाल ए, जो- कम है की मुंह लगा है, सब जो भाग। जवाब करे छै बुझली ना कतऽ साइन आ कर नहि निकलतो तऽ हम सटिया के निकालबो घर से जल्दी निकाल एकरा घर से चल निकल हम हम निकल कहाँ- हमरा घर से चल हमरा मुंह लगल उठै छी हम कहाँ जाओ पूरा खेत के घरारी बेच कऽ मुश्किल से हमर विवाह कैले छथिन ये तऽ तोरे टा बियाह कर जो खेत खबरदारी बेच के हमरा नहि हेतै आ जो यदि हमरा अहाँ सब इतनो अवस्था में अगर घर से निकाल देबै और उनका घर जेबी तो वो आत्महत्या कर लेती हमर हाँ तऽ बाबूजी तोहर बाप मरि जेतौ तऽ मरि आ जेतौ मरि गेल तकर जिम्मेवारी हमरा नहि छै चल निकल हमरा घर से निकल खा कऽ एहिठिना मोट भए गेल देखै छी आयल रहो केहन सोनटी सन खा कऽ तऽ कोढ़ी मटिया कऽ सिलौट भए गेलै मोकनी हाथी गई हम चल ओकर निकल। एते कान नहि खींचनाइ नहि बुझै छी एकरा कहीं पाइ लऽ कऽ होतै तऽ होतै आ नहि होतै तऽ कहै छै उमरे रहतै हम अपन दोसरे बियाह कऽ लेब जे मोटरसाइकिल देतौ तकरा से बियाह करा दी हमरा हाँ हाँ अहाँ सबके लागी यदि सामान है सबसे बड़का सामान है ने हाँ सबसँ बड़का सामान छै गछलक कौ कथी लए बा बेटा के बियाह करा दे दी नहि रख मोटरसाइकिल नहि से। रख बाप का तऽ नहि करतियो हमरा घर में कुटुमैती चल निकाल हमरा घर से रे हाँ। रे सटका निकाल ताई चोट निकाल घर से आ गेलै ओते मोटरसाइकिल नहि आब बुझै छियै। आँय माँ हम गोर लागै छी हमरा घर उ से नहीं गोर पर निकालू। हम नहि बुझै छियै कर्जा उठा के बेटा के बियाह के तोरा खतम अखन तक 3 लाख रुपया कर्जा छेबे करे बियाह वाला चल निकल हमरा घर से चल निकल नहीं भाग। तऽ ये ए। शाम तोरा कुआर तोड़ि देबो अतऽ पैसे कथी निकल ना घर से आँय? सटका लए भाग, भाग एकरा घर के से। सही नहि एना के ले एना के आये ए एना के खैची न रे चल जा जो निकल निकल हमरा घर से निकल नहीं निकल माँ जी हम गोर लागै छी हमरा ई घर हम गोर तोड़ नहि गोर बुझै तब छियै। तक नहीं जब तक पाइ लऽ के नहि भी कोनो गोर दोर नहि हेतै बुझलिही लगा बेटा के मोटरसाइकिल देने छै दुआरि पर नीक लगै छै हमरा ए, निकल, मैं हे, निकल निकल ई नरेशबा छोड़ा दे छौ बुझली छौ हमरा मोटरसाइकिल देखा देखा चलबैत रहै छौ बुझलही सब दिन लगा मोटरसाइकिल लाता तब कते पर हमरो चढ़े ना जो हमरो हमरो चढ़े ना चल हमरा शौक नहि छै जे सासुर जेबै मोटरसाइकिल से गछि के नहि देलकै अखन तक अगर बाप अरे नहीं देतौ नहीं राखबै नहीं राखबै निकल चल निकल भागे घर से चल उठ। चल भाग, भाग घर से। चल उठ उठ चल भाग, हमरा अंगना उठ ना घर ता उठ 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 ना चल उठ ना। माँ हम गोर लागै छी। हम गोर तोर नहि बुझै छी। आ गोर लगला से मोटरसाइकिल आबि जेतै जे गोर लागै छी। हमर माँ कहै छथिन ए की ताकै छी तोरो डंगा त भले पकड़ अपन से निकाल। चल निकल। नहीं चल चल निकल चल निकल ना। नहीं माँ जी हमरा अरे आज हमरा हम चले देबै घर से निकल। सुन ना मैं सुन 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 ना निकल चल निकल। नहीं जाइ छौ ना मटिया तेल लगा के अंगने में सुड्डा कऽ दै छियै। जलाइए देबै जलाइए देबै। ई मर जेतै 10 लाख टका नगदो लेबै मोटरसाइकिल स्कूटर हां 4 चक्का वाला गाड़ी लेबै। एकरा से बेसी दहेज लेबै। कि अहाँ के सामान त इंसान के जान से बढ़ के प्यारा अहाँ सबके लेल सामान या अरे फेर सामान के बात के बजै ए निकल निकल। जब तक जिंदा रहबै तहिया तक बियाह करबै ना गे। सामान के बात तू के बजै छी ले कानी देखो देखा तोरा कानो टाने देबै घर में। कतौ रखली निकाल। अरे तो अते आइक लगा देबो जबी अपना गाम हैं। हम नहीं जाए। चुप ली हम नहीं जाब तो अते मोरी लेमो। चुप ली चले के मार देबो अखनी देखबी तू ना माँ हम देखबी तू। ए कथी गोर गोर कथी लागै छी? गोर लागै छी गोर लागै छी गोर गोर औ कान नै नै। चुप ली चुपचाप चल जो। चुप कहै छौ चुप। म्या चले कतौ छु भैया हमरा छोड़ दियो। हमरा धार देबो बुझली धार के आगि लगा चल खस चल। ना नहीं हमरा छोड़ दियो। नहीं उ बात सब नहीं चलतो। कहां बोलै छै के तू बड़ जवाब देली। हम गोर अरे तोरा नहीं जो बड़ा लड़ हम जला देबै। हमरा नहीं है जो हमर हाथ कपै छौ मे आगे। चल छोड़ ले ले चल छोड़। कभी घर से निकलबी तू गे बात कथी करै छी जब ही नहीं जतो ना घर से। अरे ओना नहीं छो जा एकरा या त ई करने त देखै छी हमरा हाथ में देबै अगर हम सटिया बुझली न। छीट के आगि लगा के जला के सुडा का सुडा तोरा हेतौ सुडा के नहीं मैं यहाँ से एकरा से 2 साल से एकरा हम झेल रहल छी। आई काल्हि गे हमरो देह पर मटिया तेल पर कहै छै गे। हम तोरा नहीं जला देलियो त हम फेर कथी ल जला जल्दी आज जला के रहू की तखन त हमरा मुंह लगल जवाब देतो ना। देतो तोहर बाप गाड़ी देतो तोहर बाप हो जाने बाप देतो गाड़ी आ नहीं त अते सुडा करबो आइ। हां से देते आगे लगा लगा जल्दी। की की कर रहल छी अहाँ दीदी? ई काल सब कत आबि गेलै के छियै गे? भैया दीदी के पकड़ा जीजाजी अहाँ के त नहीं एहन करऽ के चाही। हम त अपना दीदी से भेंट करे आयल छलियै। हमरा की मालूम छल कि अहाँ घर में तांडव कर रहल छी। कुछो नहीं करै छलियै हम। अहाँ के माय जे छथि बूढ़ भ गेलै हिनका नाक लागले छै की चाही की दशा केने छियै? बाप रे हम कहली भैया देखो त की दशा के रखले छै। अहाँ के दीदी बहुते दिन से नहीं नहाय छलै त नहाबै छलियै। सब काम सुनै छलियै 10 मिनट से ना नहाय छै लोग त की पेट्रोल धोखा नहाबै छी अहाँ सब। ई कहै छथिन कल के पानि खराब छै। माँ जी भर जाड़ा भए गेलै स्नान नहि केलकै कल पर जाइ छै पेट्रोल से नहाबै छी अहाँ सब। बोतल लगा नहाय छै कल पर नहि जाइ छै। हमे बेटा भोरे से विचार लिए जे नहा दै छै भोरे से। भोरे से पेट्रोल से नहाबै छी सलाई से साबुन लगबै छी। बाबू मोटरसाइकिल नहीं देलको त ई के लगे पेट्रोल से चलबे चले। दीदी के नहाबै छली तो ओकर बहिन छी। मैं कहल के कि दीदी बड़ सुख में छौ। हम की हां त दुख काटै छै सुख में छै त दुख काटै छै। आ बजियो नहीं बजियो बहिन दुख काटै छौ केहन हमरा घर के खिदास करे न। हाथे गोरे छी अहाँ के त बुझे के चाही कि औरत के दिल के दर्द की होय छै। दहेज ककरो देबे लेबे से कोई धनिक ना भ गेलै। हां त ओकरा दिल के दर्द हम नै बुझै छै त इहा बुझै छै। एते 2 साल से इहा रखले छै। एकरा त देना रहे घर वाला के त गमै छै हमरा त देना बहुते ल लेलियै घर में से बुझै छै। कोनो नौकरो कोनो होटल में काट लै छै लेकिन ससुराल में ई ककरो दशा नहीं होय छै जे अहाँ सब कर रहल छी। बाप रे बा हमर दीदी केहन छला केहन भ गेल। हां त ल जा ने बेसी दीदी के दया हमर बेटा केहन छला केहन टेंशन सब भए गेल। कते साल से कहै छलै मोटरसाइकिल दै ले सलाई बारै छलियै हां ओकरा आगे के किछ सोचलियै? हां लगबै छलियै तोरा की करबाक तो कह ले लगबै छलियै। जीजाजी अहाँ एहन भ जैती ना कहियो सोचले नहीं छलियै। हम त अहाँ के बड़ नीक लोग समझै छलियै। सलाई बार के हम बीड़ी ना लगबै छलियै। तोरा बेर में सबटा गिन देलक तोरा से के सबटा दलक से बुझै छ कि हमरा किछ नहीं मिलल छै। हमरा किछ नहीं मिलल छै। गाड़ी घोड़ा जे सरकार लै सेहो नहीं मिलल छै। आ चानन के पात पर रखने छै हमर सासुर आ सास हमर घर वाला। पटर पटर उठै छै सब। देखू त भैया एहन होबे के छै। ए जो हमरा छिन से जो जो जाब त लेकिन माँ जी एना नहीं जाए। भाई है हमर छोटका भाई है लगै छै के हां त भाई ये त की की कहीं ना करे दो दिले सबटा सामान की घर घरारी बेच के त बेटी के बियाह करके तीन तीन चार चार बेटी के हमर बाप मतारी बियाह दान कर। वो तो ओकर ठेकेदारी हम ही लेने रहिए, हमरे बेर में एकरा पाई तोरा बाप के यहाँ में पाई। अच्छा एगो ससुरा में बच्चा तो एकटा बात कह, सुन ना, एकटा बात कह, वहां सब बेटा ही दिल पैदा करै छियै कि ककरो बेटी के लबै उठा के त ओकरा स्रोत बनबै कि हमरा घर में 2 रुपैया है दहेज के नाम पर। हम अपना जे बहिन के बियाह में दहेज बेचै छियै। तोर बाप ठक ठक के बियाह करै छौ, बेटा लोग जन्माबै छियै इला ना ठक ठक कि केकरो मोहरा बना के केकरो दहेज के नाम पर पैसा ले ले बहन के जो, ले ले बहन के जो, जो जो मोटरसाइकिल जइया हेते तहिया लके आपने त नहीं लके आब। मोटरसाइकिल की जीजाजी यहाँ के घर में त एगो फरकी तक हमर बाप मतारी नहीं भेजे वाला या, हम त अपना आंख से सब तांडव देख जो फरकी ल जो नहीं मोटकी फोटकी के सब छलकी हमरा घर में नहीं रहे फरकी त केलकौ कथि ल, केलकौ कथि ल, केलकौ की करे ल हमरा लोग के बेटी कुमारे रह जाय छै, बेटी के अगर बियाह नहीं होता है छोड़ी हमरा बियाह में ककरो घर में पहिले नहीं होता है मुंह में मैं अगरा से लगी शुक्र मना ना कि हमरा बहिन के साथ छी न त अहाँ के उ दशा करती ना जे जीवन में ककरो नहीं दुनिया में भेल होतै। सुनी चमेटा देबो जे हमरा अंगना से तू दौड़ ले भाग, हमरा साथ नहीं रहल माइयो बहिनो आयल छै। अगर भैया की करते हमरा रे अपना दुई आदमी दीदी के तू चल मार तो त बुझ ले मैं आज भगा हमरा टोल पर लोग नहीं छा भैया दीदी के लगे चला एता नहीं रहबे तू, तोरा मार देतौ गे सब। हमरा घिनबै जाय छी हमरा चल निकल हमरा के सुनू ना घिनबै की जाय छी कतै ले हमरा निकल निकल एना नहीं कर सबटा हमरा अपना बहिन के लके जा रहल छी छोड़ो याला है अथी पंचायती करेला याला है मेर भाई भाग जो न मत मार देतौ हमर आबि जो जा तोरा डर है निकम्मा भ जाय हम कहियो नहीं सोचने छलिए। व्यंगवा हम त अहाँ के पत्नी हां त ओकरे से बियाह करा दे हमरा नहीं चाहिए जो हमरा पति के लोभ नहीं छै कि सास ससुर दे त जीवन भर चाट छाड़ी के हाथ के भाई लो बना छ त फेर मन त लेली तू पहिना ई बुढ़िया बेटा ही ला सूद नारायण से मंगले कि दोसर के बेटी के ला त तसीली करब दूर जे औरत जे मर्द अपना बेटा के बेच लैया उ अपना जाय जलमल के की करत। दीदी तू चल आ एकटा बात सुन लिया एना नहीं छोड़ा वाला चीज जे सोचे छी कि अपना बहिन के ल जा रहल छी एना नहीं छोड़ा के जो ना गे जो अपना घर जो सुनी ना की कहब के सर पर के बोझ उठा के ल जा रहल छी त ई ध्यान में रखब कि अहाँ के लिए बड़का टा के पहाड़ अहाँ के सर पर तोड़ले ले लायब जो बड़का पहाड़ तोड़ देते गई मियां जते चल ना तू जा हमरा जो जो हमरा जो चल ना निकल ना चल ना तो हमरा नहीं लग ए राक्षस सब के पाले में रहबे तू एता। एक मिनट रुक मार देतौ तोरा ठीक है अगर मुंह चोरा बजे छौ लाश से गाड़ी ला के नहीं गछने रे से कुछो नहीं दलको त लाज है छै त बचने छलै से कुछो न दे बहिन आबि के टप्पर टप्पर उठे छै कार बैंक झाड़ के इनका दै छै ई बुढ़िया एगो औरत हो के औरत के दिल के तकलीफ नहीं समझै छै तू बुझै छी त तू ल जो अपना संग हां त लइए जाबै लेकिन एना थोड़ी छोड़ देब चार पर घाम ख के जा चार पर देखै छी मैं हमरा सकै छी हमरा एना नहीं छोड़ा वाला छी चल दीदी तू चल एता से चल एता नहीं रह सब मार देतौ तोरा त भगा भैया ल चलू ना दादा छी ना चा मुंह चोरा के बोले छ देखबै अहाँ सब ए सुनो बहुत देर से तां जमहार के देख रहल छी हमर गाड़ी केना ले के एलियै गाड़ी गाड़ी गछने छै गाड़ी मिलत ना अगर भाइयो किसी आगले मारते नहीं बजी ना ताम झाम बुझलियै तखन जर भाई दुनू तीनू my बेटा के सब के अंदर क दे कोई नहीं काम दे बुझलियै। अब अपना बहन के लगा जाओ जाओ गाड़ी लगे आते आप हमरा द्वार पर नहीं त नहीं आबे गछने छी अहाँ के गाड़ी देब ना कहिया देब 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 2 कहिया साल भ गेलै बियाह के 2 साल भेल त कोनो भाई मुंह के नहीं लगा देखै छी कते गछने छी त देबे करब अहाँ सब मुंह चूड़ देत बाते नहीं पेट्रोल जरा के देह पर ढार के आग लगा रहल चुनका ए ए बहिन के 1 महीना भे गेलो जरा महीना नहीं ले चलो त ले चलो लहबै ल बुझ गेल अपना जे जरबै छली से बुझ गेल एकर भाय बहिन सब देखू त पेट्रोले से ना आबै छै लोग देखबै अहाँ सब जो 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 ल जाओ चल बहिन चल जा नहीं हम तोरा सबके साथे कहाँ जइयो ते त मरल रहबे जो यदि हमरा नसीब में मरे के लिखल होती ना तो बाबू माई थोड़ी ना हमरा जिंदा कर लेतो। ब्याह भेलो तो घर से बिदागरी टाइम में कहलको तू पराया भ गेले ससुराल जो हमरा घर से तोहर टोली निकल रहलो लेकिन पति के घर से तोहर अर्थी जो यदि हमरा नसीब में घर से अर्थी निकलती ना हमरा मंजूर है। माँ जी हाँ की माँ जी एको बेर नहीं सोचलिए आ घर के जे औरत चिराग देत ओकरा वही चिराग से जलावे के सोच बना रहल छियै। आगे ठीक से औरत के अग्नि परीक्षा से लेके धरती तक में समय के सफर करे पड़ल रहे। जब मिथिला के नारी अग्नि परीक्षा दैयो के जब सुख नहीं पैल गए तो हम की छी। हमरा यदि माटी में भी मिले पड़े तो वो बहुत कम छै। नहीं दीदी, हम तोरा साथे नहीं जेबो। जहाँ ई सब खुश छै, ई सब चाहे छी कि एकरा मारि कऽ अगर हम एकर दहेज हासिल कर ली उहे सही। लेकिन यदि 2 लाख या 4 लाख रुपया बाबूजी से मांगबे तो आत्महत्या कर लेते। ऑलरेडी ब्याह में इतना खर्चा हो चुकल है कि घर खेत सब गिरवी में पड़ल छै। हम नहीं चाहे छी छोट छोट दुनू बहिन से ओकरा सबके रोड पर भीख मांगे पड़े। हमर कर्जा में ऑलरेडी डूबल छै। तू सब जो जो तू सब हमने बुझे छल कि हमर कनिया के समझदार छै। हम एकरे सबके हाथ से माटी में मिल जाए चाहे छियै। एहन जिंदगी से तो मरना ही अच्छा। ठीके कहै छै, दहेज पर बेसी लोभ केला से बढ़िया छै जे हम मेहनत कऽ के मोटरसाइकिल के लऽ लेतियै। तो जाके नौकरी करते तो पैसा नहीं, लेकिन एकरा सबसे कौन पैसा ले छी के? सुबह से लेके शाम तक नौकर के तरह एकरा सबके ड्यूटी करे छियै, फिर भी सब खुश ना। एकरा सबके इंसान से ज्यादा पैसा के अहमियत यऽ। हम की के मशीन छी? खाना बनाओ, झाड़ू लगाओ, हम खैली कि नहीं खैली केकरो फिकर ना, हम भूखल छी कि मरी छी केकरो फिकर ना। बस एकरा सबके काम दाम पैसा एनी टाइम उ चाही। बच्चा पैदा करे वाला मशीन बन के रह चुकल है औरत। औरत के दुनिया में कोई जगह ना, कोई स्थान ना। तू जो हम ना चाहे जो तू सब हमरा वजह से बेइज्जती होए दीदी, और घर जाके तू माय बाबू के ही बिल्कुल ना कही कि हम ई हालत में छे। हमरा और से गलती भ गेल, एहन नहीं बुझै छलियै। आओ अहाँ अहूँ सब आओ, आओ भाईजी बैठू। चलू बाबू बैठू, बैठू या बैठू। सुन लो हिनका अपने कहला कि अफसोस भर। हमरा अपना गलती पर बहुत पछतावा छै। जते हम दर दहेज वाला पर ध्यान देले, इससे बेसी अगर हम कमा लेतियै तऽ हमरा घर में 2टा मोटरसाइकिल भऽ जैते। दीदी हमरा सब गलती भऽ गेलै। कोई धनिक भऽ जैती ने। अच्छा दया है, हमरो गप सुन। जे भेलै से तऽ भए गेलै, हमरो जे गलती भेलै से तऽ ओ माफ कए लेब, तोहर भेलै से हमहूँ कए लेब। रहते तऽ एही घरमे हमर बेटा एकटा कमा कऽ मोटरसाइकिल कीन लेतै। चल घर चल। अहूँ चाय ताय पी के तकर बाद जायब। खा पी ले दुनू भाय बहिन तब जायब। आब एकरा ई तकलीफ नहि तऽ हम नहि बुझै छलियै, अनपढ़ आदमी पढ़ल लिखल नहि। ठीक छै चल अपना घर चल। आब हमर पुतोह कहलकै ने हम दूर से आयल छै, चलू चाय चाय और बना दियौ, खाना ना बना दियौ। जनकपुर वाली जा चाय तो बना दह, नाश्ता और बना दह, बहिनो छै तोहर भाइयो छै, खा पी के जेतै। जा हमे जाइ छियै कनि खेत दिस, बुझली? मेजबान सब छै, खाना खा के जाय जा बा। हम आबै छियै कनि बकरी पर उदायल छै चौरी में देखै लए।